समझे नहि छियो बेटी, ओहन ओहन आवारा छाड़ा के चीरऽ के नहि। एके बाजी टांग पर टांग धऽ कऽ आ एना कऽ फाड़ि दिअ के, चथरी चथरी उड़ि जतै। डॉक्टरबा कन्फ्यूज, कोन छेद ने सुइया घुसबियो, केना कऽ सिबियो? हाँ गई माय गई, अब तू ठीक बात कहले ग। आब जे मरकी वाला भेटलै हमरा त फाड़ने बिना नहीं छोड़े वाला छियै। चुप ले कि ने, चुप ले के सेद दी गई गई। तो तोरा बुते कुछो नहीं होतो, सुगर के गुण है ने नीपा जोग ने पोता जो जो निकल तो घर में जो देखी ओकरा। हम बाप के बियाह पितिया के सगाई नहीं देखली तो फेन की नहीं आगे हमर बेटी के कहैया बियाह करला। नैटा के छौड़ा ई दुनिया के देख के घरे में ई बहिन से बियाह करत, छोड़बै नहीं। पाँती पाँती ने दगनी तऽ फेर नहीं ओकरा बाप नहीं याद आयल तऽ फेर की नहीं देखैबो नहि कर रही। मटकुरिया जकाँ जन्मै नहि हमर दियादनी। वएह देखी, घोड़ा के जनमल योली, घोड़ा के जनमल। काकी, गोर लागै छियौ। एना कैला ठिठियाइ छै? तोरा एहन ठिठिएनाइ नहि होइ दोसर के। खाली गोर लागै छियौ। के छियौ? हँ काकी। सुनही गे, दिमाग देखी आइ काल्हि के धिया पुता के। पढ़ल आ पठेने रहे हमर दियादनी तऽ बुद्धि लऽ कऽ अयलै। अरे बेटा। हाँ के काकी। हम छियौ काकी? हाँ। आ हमर बेटी के होत? तोहर बेटी? हाँ। हमर होय वाली बहू। ओ बाबू गाय दाई आ गाय, यान यान बेटा के लोग कैला पोसे है गे? चूल्ही में कैला नाच लगा दे गए? आय रा। आय। मरती वाला। हाँ। रो काकी के बेटी बहिन होई है कि बाऊ होई है? चुप के मर्दनवी काकी, तू ई बात को आई दुनिया में जते लड़की है सबके जे बहिने मान लेबै त बियाह करबै केकरा से? गई दैया के बात तऽ सहिए कहै, तऽ तू केकरो ने बहिन मानबी बौआ रौ? हाँ। मौसी ने कुमार है? नहि, बियाह भ गेलै। ए, एना कर, समझा कऽ कहै छियौ मनुख कहीं के। कहना। देखे, एहि दुनिया में कोई एहन माय बाप नहीं है जे तोरा बेटी देतो बियाह करला। कैला? आइ गे गे, के एहन मतार बाप छै जे अपना बेटी के एहि भंटा गाछ ने फांसी लगेबे? कोई है? कोई नहीं। सबसे निमन कुत्ता से बियाह करे। एगो पिलमिया के देखलियै, तीन चारि गो बच्चा बियाल छलै। चले। केहन बात कर छिकै? तोरा बेटी के हम अपना घर में रानी बना के रखबै। आ ए अपने झाँझुर कुत्ता बनि कऽ रहत। ओकरा लागी बनि जेबै। रे मरकी वाला, हमरा कैला पटियबै छै? तोरा में कथी एहन हौ जे हम खुश भऽ कऽ कऽ दियौ बेटी के बियाह? तोरा नहीं मालूम हौ? नहि। त सुन ले, 4 बीघा जमीन है आ दू तल्ला बिल्डिंग है आ दू गो बरद है। हाँ। रे कतऽ से एते दम लबै है मरकी वाला? पदा पदा भरेबै हम एकरा। दूतल्ला बिल्डिंग के धमकी देखबै छै हमरा, धमकी। रे मरकी वाला रे, दुनिया से पूछ लेना है गा दीदी, दूतल्ला बिल्डिंग एकरा काम लगतै? गौर से देखी, दूतल्ला रहे, पाँच तल्ला रहे, एकरा कै तल्ला काम लगतै? गई हाइटे तते टा के है मरकी वाला के जे टॉयलेटे ने जिंदगी बीत जतै। कथी करबे टॉयलेटे ने दिनमा जेता। आ रहलो बैल के हमरा धमकी देखबै छै। रे बैल जे धोखो से एक लथार मारि देतौ तऽ उड़ि जेबे मरखी वाला गोली जकाँ। बात कोहरैया हमरा बोलहाबऽ अबैया। गई हमर बेटी तकरा मुँह पर थुकबो नहि करतै, थुकबो नहि करतै। जा, केहन बात बजै छिकै काकी? तू अपना बेटी के बोला, देखी कैला ने कहो हाँ। अच्छा, हमर बेटी हाँ कहता तऽ अखनी एकरा में तऽ बियाह करेबे गे बौआ। भगवान दिया से मान जाय। हो गई। ये नहीं आता। गई दैया गई, कोनो काम नहीं करत दही के गई। जबै ना तो कथी? पीत लहरा कऽ गई धऽ देलै। माय गई गई, ई मरकी वाला। गई। अगे ई अपना घर में कथी कर रही गई? गई, ओते जोर से दौड़ल हिया, फेचरा फेचरा उड़ि जेतै गई। गई, अपना घर में कथी करी हो? गे बेटी गे, तोहर हाथ मांगे आयल हौ। हमर हाथ? तऽ पहिले लात दही ने, बर्दाश्त होतै तब ने हाथ देबी। बुझ गेलियै पिपही। हाँ मनसा। अरे हमर माय तऽ मायने गेलो। हाँ के तोहर माय मान गेलो, तू मान जो ना, अपना दुनू के बियाह ये लगन में भ जते। रैहार हो गए। तब तोरे सन सन धिया पुता रहते ना। आरो भाई गे बेटी गे, ओकरा से बियाह होतो तो ओकरा सन सन धिया पुता नहीं। बरसात में जे रहो ये रोड पर चाली के गुच्छा बनल बनल, हाँ ओहने खद खद पिलुआ जका झोंके झोंके बच्चा होतो। गई दैया गई, देखी हमरा माय के नानी बनला कते सिहनता। त चल ना अपना दुनू के बियाह कर लै छी। चल चल। सरकार दन हटी। ताके बियाह कैला छे आय। बौआ रे, अरे बौआ हमर बेटी के लात बर्दाश्त भेल? बियाह के बात कर लेबै बर्दाश्त। गई माय, तू हमरा कथी कहने छलिया? कथी? फाड़ने बिना नहीं छोड़ लागी ना। हाँ। पकड़। गई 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 आगे गा मंगनिया ओकरा मतार के टहल कैला कह देली, फाड़ि देबी तऽ लगले झरना कऽ लेती ओकर मतार। छोड़ दही। मुंह केना घोंग छै नहीं मोरकी वाला के मोन। छोड़ दही। गई माय गई, कुत्ता जी का बोझ हो गए। तब वो तोरा मनुख बुझाइ हाँ, गोरिल्ला जकाँ नहि बुझाइ है। एनिया आइ दिन से फेर हमरा बेटी के पाछा पड़बे। देखलिए केहन खुनिया है, शेरनी बेटी पैदा केने छै, शेरनी। देख लेलिए, गलती भऽ गेल। हाँ, आइ दिन से हमरा घर के आगा पाछा चक्कर कटबे के बाजी ऊपरी चलि जेबे, बुझले ना? हाँ, बुझि गेलियै। निकल सा चल बे। निकाल। जाइ छी। निकाल ना। ए, चल। पाव है। आहे। आय, ये तो सब बाव के ना हला कर, निकल सा। ठीक है माइये, गाला करै छियै। गए माय गे, हम पाव हो कत चोट मारल कहेगा। हे भगवान, हे भगवान, केहन भऽ गेल हो? हमरा नसीब में कोनो पापा के परी नहीं लिखल है, आ नहीं लिखल है तो उठा ले। कैला धरती पर बोझ बना के छोड़ने छ। रे बीबी। के बोझ कोन? कैला कानी छी सार नहीं तोन? आय। कैला कानी छी? दौ की कहियो भाई, बहुत टेंशन। तोरा कथी के टेंशन हो? तोरा कैला कहियो, पूरा गांव में जाके डिगडिगिया पीट देबी कि पिप्पी के साथे ना भेल नहीं गा। केकरा कहली हमरे? भाई, कहिला तो कहबो, लेकिन एगो मदद करिए। कहबे तब ना। कलकतिया वाली हो ना? हाँ। तकरा बेटी से बहुत प्यार करे छियै। ओकरा से? हाँ। छोट कर दे तू सार आरो। उहे तो दिक्कत है भाई, कोनो मदद कर ना। मदद? हाँ। हाँ, एगो वायरल बाबा यहाँ थी। वायरल बाबा? हाँ। हाँ। ओकरा ल चल। हाँ। आ मोहनी मंत्र दे तू। हाँ। ओकरा खिया देबी ने हाँ। त कहियो ने छोड़तौ। कहियो ने छोड़ता? हाँ रे। हम तो उहे चाहै छियै। चल चल चल। जेबही? हाँ, जेबै। चल चल चल। ओम मठियाय नमः, ओम मठियाय नमः। बाप रे वाह, यो बहुत साल के बाद अलिया। 12 साल से तपस्या करी छलिया। अब आठी बाबा में एते शक्ति चलि आयल है कि कुछो कर सकिया। आप कतौ नहीं जबै, अपना कुटी में एलिया, अहिया आराम करै छियै। बहुते मन थाकि गेल हवा। आ जे चल। भक्तजन सब अतै तकरा सबके कल्याण करबै। कते दूर है बाबा के कुटी? या है रे। हाँ। ओम मठियाय नमः। या है। ओम गोर लगै छियै बाबा। मठियाय नमः। कल्याण हो बालक, कल्याण हो। गोर लागै छियै बाबा। बालक। हाँ। रे, तोरा तो चिन्हली यौ। हाँ। तू मनुख के बच्चा छे। हाँ। मुदा ई बैंक के बच्चा केहू रे? हे बाबा। हाँ। बैंक नहीं कहा न तो हमरो देरी न लगते, खेत पर छड़े पर जबा। ए, दूरे रह, दूरे रह, दूरे रहो रे बालक, दूरे रहो कहलुआ। हाँ। तोरा कौन समस्या पड़ गेलुआ? तू कैला अइले आठी बाबा के दरबार में? हमरा अब कोनो समस्या न है। तब? ओकरे समस्या है। ए रे, ओकरा कौन समस्या रहतै? ई त खुद एकरा समस्या बुझा रहल हौ। आय हो बाबा। हाँ। कि हम छोट छियै तऽ हमरा समस्या नहि हेतै? ए, रे आजकल समस्या केकरा न है? उहे आदमी सबके समस्या निवारण करे के लेल हाँ। तऽ हम तपस्या करे गेल छलियै। तपस्या? हाँ, तऽ सबके समस्या सब रंग होइ है। तू जे कहबे तब न हम बात बुझबै। बाबा। हाँ। तोर एते बड़का नाम सुनने छियै। हाँ। तहने बड़का अंतर्यामी छ। अरे सत्य छै। तऽ हमरा देख के नहि पता चले है की समस्या है क्या? ए, मतलब तू आठी बाबा के अजमाबै छै? नहीं बाबा। आठी बाबा के परीक्षा लै छै? नहीं बाबा। मूर्ख बालक। हाँ बाबा। रे, तोहर पूरा जन्म कुंडली उतार देबो हम। हाँ, पूरा। तो उतार के देखा न कौन समस्या है। तोहर चेहरा के हाव भाव से पता चली हो हाँ कि तू एगो लड़की से प्रेम करी छे। सही बात कहल बाबा। मुदा समस्या में ई समस्या है हाँ। कि उ लड़की तोरा भाव नहीं दै हो। उहे तो दिक्कत है। हो बाबा। हाँ। भाव केना देते? ई है चुटी लेखा आ उहे पहाड़ लेखा। ऐ, रे कुत्ता बानर जी का झगड़ा नहीं करना। ई साधु महात्मा के कुट्टी है, बुझले? देख रे, सबके समस्या के निवारण हम कर देबो। हाँ। ई आठी बाबा के दरबार है। तू चिंता नहीं कर रे। एहन मोहनी मंत्र मारबो, एहन मोहनी मंत्र मारबो कि हमेशा के लागी उ लड़की तोहर भ जाओ। उहे तो चाहे छे बाबा, हमर भ जाए। बस एहिमे कनिका मनिका खर्च करऽ पड़। बाबा। हाँ। खर्च के की बात कर चाहो? ओकरा लागी तो अपन जान भी देला तैयारी छिए। हे आशिक है। हाँ बाबा। प्रेमी है। हाँ बाबा। गधा पागल भी है। हाँ बाबा, हो। रे, जब जाने दो देबे हाँ। तो विवाह केकरा से करबे? लड़की से। रे, जिंदा रहबे तब ना। रहबै की? देख रे, उहो रुपैया हाँ। हम नहीं ले छियै। बाबा के बहु लेते। रे मूर्ख बालक। आय? रे, बाबा अभी बाल ब्रह्मचारी है। गलती भगले बाबा, हमरा नहीं मालूम छल। मोहनी मंदिर दियो कि नहीं? हाँ हाँ हाँ। हाँ, तो पैसा निकाल। ठीक है बाबा। हट। बालक। हाँ बाबा। रे, छोट छिन छे, बैंक के बच्चा जी के बैंक मछली ले। हाँ। हाँ, ई मोहनी मंत्र केहुना कह के हाँ। तो अपना प्रेमिका के खिया दिए। हाँ। जहाँ एक बेर खैल को हाँ तब बुझी हमेशा के लागी उ तोहर भ गेल। भ जेतै? हाँ। ठीक है बाबा। 100%। गोर लागे छिया। कल्याण हो, कल्याण हो। आठी बाबा की जय हो, जय हो। केना हो भाई साहब, तोरो सबके केकरो प्रेम में समस्या हो? आय न हो समस्या ना? कोई बात नहीं। आ जकरा सबके समस्या हो तो से चले हमारे दरबार में। बम बम भोले कैलाशपति, हर हर महादेव, हर शिव हर शिव शंकर मुरारी। ककना के राम कुमार जी, अहाँ जतऽ कतौ छी, अहाँ गाड़ी ले पहुंच जाओ। आइ बड़े खुश छियै हम बाबा। जेहने जेहने कहलकै तेहने हमहूँ केलियै गे। मुदा ई केना के देबै? आइडिया, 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 आइडिया। हाँ, आबि गेलै आइडिया। जब जे कोनो मुसीबत जब पड़े है तऽ गधो के बाप बनबऽ पड़े है। ई तऽ हमर पाई उड़ी के खेल है। मनसा दीदी, मनसा दीदी। के है? कै हम छियै। कई रे पीपी, तू कथी कहलहिया? दीदी। दीदी? हाँ। गई माय गई, गई केनहर से चांद उगि गेलैया? चांद के छोड़ दीवाना आयत। कथी? कहलियै आइ कोन दिन है? अरे पिपी हाँ आइ बड खुश बुझाइ छै। हाँ, आइ बड़े खुश छियै। कतौ लगन लागि गेला? ठक करते तब ने लगन लगतै। कथी? कहलियै ओहि मोटका के साइड उड़ेर गेलै। हाँ। केकरा जौरे तू भगल बैली? नहीं नहीं नहीं, सुन ना। कथी? आइ ना हमर बर्थडे है, ताहि दुआरे तोरा मिठाई खिबै ला एलियो। तोहर बर्थडे है? हाँ। हैप्पी बर्थडे पिपी भाई। Thank you दीदी। हमर माई तो नहीं देखलक हुआ। माई के तोहर माई नहीं देखलक हुआ। हपर हपर तू खा ले। और हमर माई नहीं खाइ देतै। ताले हम देखै छियो। आइ केकरा से बतियाइ छै बेटी? रोबै के गाय रैले न रे। खोल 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 खोल। पकड़ ना। आय रे तो हमरा घर तो कहले आइले हन। तोरा के कहलक हमरा घर आइया वाला? माई गई। कथी भेल? गई माई। हाँ। गई आइ ओकरा नहीं मारही ना। कैला गए? गई आइ ओकर जन्मदिन है। याद हो ना जन्मदिन? हाँ। तऽ आइए के दिन से मतार मरण दिन मनबऽ लगतौ। कैला आइले से सते सते बात बात। देख काकी। हाँ। मार खाइत खाइत हमर पोनाटी लाल भऽ गेल। आब तऽ थुथना लाल हो। जे बात है से हम क्लियर कऽ दै छियौ। बाज। तू के छी हमर? गतिया गई, हम एकरा कैला कहबे के छियै? जब हमर बेटी के कहैया जे होय वाली बहू छै, तब तऽ ई हमरो कहत जे तू हमर डार्लिंग छै। तू अहीं बाज मरकी वाला, हम के छी? फक, तू भेली हमर काकी, तऽ काकी के बेटी के भेलै? के? दीदी। आइ दहिया, अरे दिमाग तोरा चलि गेलो मूरी ने। हाँ। मरकी वाला कहीं के काकी के बेटी दीदी हाँ। बहिन होइ छै, केना नर्वस भऽ जाइ छै। ले, हमरा तरफ से हैप्पी बर्थडे, बढ़िया से रहू, खुश रहू। माई गई। हाँ। आइ पिपी के बर्थडे छलैया ना? हाँ हाँ। तऽ पिपी मिठाई लके आयल है। ले, हैप्पी बर्थडे भेलौ, नीक से बुद्धि से काम कर। ला, नजर उतार दे हमरा। कथी कहली? नजर उतार दै छी बेटा। आइ के ओहिमे के नजर लगेने हेतै से तू नजर उतारै छी? रे समय साल खराब है, केकरो नजर लागि सकैया। कोई नहीं हमरा देखलक, घरे से डायरेक्ट गेलिएगा मिठाई दुकान पर, मिठाई जो खेलिए हाथ में ले आ खाइ ले तोरा घरे मनसा के देली, तऽ के नजर लगा देतै? मिठाई जे जोखलकैया से गाय छलै कि भैंसी? आदमी छलै। तऽ आदमी छलै तऽ ओहे तऽ देखलकै, केकरो नजर लागि सकैया बेटा। हाँ, ला, ला, बाप, नजर कते उतारि मिठाई दे। फेंक देलकै। पहिले हम कनिका खा लेबा, थु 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 थु, आ तब तो खैला। कथी कहली? पहिलका हम खा लै छी। हे गई काकी गे, गई मिठाइया तू नहीं खो गए। कैला राव? गोर लगे छौ, नहीं खो, तोरा लगी भले हम बाद में लाइब देबो। कते डरा गेलै छौरा। हे के काकी, नहीं खो न गे। अरे ओना कैला डिरियाइ छै? नहीं खो। अरे तो बाप के बेटा छै कि रुदल के बेटा छै? बाप के। तऽ ओना कैला डिरियाइ छै? कनिका खा लेबै तऽ घटि जेतै। नहीं खो न गे, गोर लगे छौ, नहीं खो न, गोर लगे छियै। गे बेटी गई, फेक गई गे, कहिए ना जहर तऽ नहि मिलै नहि है गई। बाप, केहन बात बजै छी? पुलिसवा हेतै कतौ खार सुनता तऽ थाना में लगा के बड़ मारि मारतै। मारबे नहि करतै, ई बिहार है, पुलिसवा से पहिले गाँवे थूरि देतौ, चटनी बना हे हे, नहीं खो न है। जहर नहीं हो ना? नहीं। भऽ गेलै बेटी तब। गई, नहीं खो न गे काकी, गे गोर लागै छै गे काकी, काकी। पिपी गई। आय। खाय दही न, बगैर पूछले जे खा लै छी ना, हाँ। हमरा मन खराब हो जाइ हो। काकी, रुपए के माय गई। हे भगवान, हे भोलेनाथ, तोरा गोर लगै छिया, काकी में मोहनी मंत्र नहीं काम करे। हे भगवान। माय गई। अगला साल जल चढ़ेबा, हे भगवान। कोई कथी भेल माय? माय गई। डार्लिंग। रबै के। डार्लिंग। बाप। आंखों से आंखों चार करने दो डार्लिंग, रुको ना, रुको ना, मुझे प्यार करने दो डार्लिंग। काकी। कता है या केकरा कहलिए काकी? आय? केकरा कहलिए या? अहाँ के कहली। हमरा कैला काकी कहै छी? तऽ कथी कहू? आ या उमर है।